प्रणाम मालिक, आबि गेली हम। खुश रह अंगूरी। की मालिक? तू एते लेट के कैला आबै छै, ई पहिले बता। सब दिन के तोहर आदत हो कि 10 बजे 11 बजे अबै छै। सवेरे सकाले बा आ बर्तन बासन मैज लेबा, घर अंगना कऽ लेबा, पोछा लगा लेबा, से ने तोरे ने सुविधा रहतौ। यौ मालिक, आरो जाइ छियै काम कर लए के तऽ काम नहि ने करै छियै। गरीब दुखिया आदमी के नहि बुझै छियै। कहू ने कोन काम यऽ, सबेर सकाल कऽ देब। करबे की, कहीं झाड़ू बहारू लगा दही, अबे बर्तन सब हे पड़ल देहार पर, तकरा धो दही, माजि दही। आ ठीक छै, तऽ हम जाइ छी बर्तन धोइ लए। हाँ, पिछला महीना मेला पैसा तऽ दऽ देने छलियौ ने? यौ मालिक, आधे पैसा देलियै अहाँ, आधा पैसा हमरा देबो नहि केली। अच्छा तऽ चल, कोई बात नहीं, एहि बेर जे हम दऽ देबो की। हाँ तऽ दुनू महीना पूरा। पिछला आ अगला दुनू जोड़ के तोरा हम वेतन दऽ देबो। हाँ तऽ देबै ने। हमर धिया पुता देखै छियै केना रहै है, नहि एकटा पेंट रहै, नहि गंजी रहै, कुछो नहि। ठीक ठीक है, जो तू काम कर ना जल्दी, तब तक हम आराम करै छी की। ठीक छै मालिक, करू आराम, हम बर्तन धोइ छी। ठीक। मजबो वला नहि रखने छै तऽ कथी लऽ कऽ हम मजिए। पन्नी हे होइए, पन्नी लऽ आबै छी। कऽ दै छियै, फेर टाइम बचतै तऽ दोसरो जगह चलि जायब करै लए। नहि करबै तऽ पैसा अनाहिते देतै, बुझलियै ने? बर्तनमे कोनो जादा रहै छै, जाकर खेनाइ बनबै छी करै छी, जल्दी जल्दी झाड़ू मारि देबै। चलि जेबै दोसर अंगना। देख ना। एहि मालिक में हमर माय काम करे थे, दाई थी एहि अंगना में थे। हमर माय कतऽ छै? हमर माय कतऽ छै? तोहर में? हाँ। तोहर में काज करे हो, और कतऽ रहतै? काम करे थे। आगे तो अंगूरी के बेटी छी ना? हाँ, हम अकेले बेटी थी। एते बड़का केना बोले? एम्हर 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 ना। मालिक। एम्हर नहि तऽ बैस ना। आगे तू कते नंबर भऽ गेली? पहिले कितने गो छलिही? अते गो भऽ गेलियै। आय आगे झुलनी, आगे तू कते गो भऽ गेली गे? अते तो बोलिए, हम माय लग जाइ छी। गे सुन ना झुलनी। हाँ। कतऽ जाइ छी हे? बैस ना एहिठाम पर, बैस पर बैस ना। नहि, हमर माय मारतै। नहि मारतो, एतऽ बैस ना। हैं? कथी लए मारतो? हम कोनो कुछ करबो थोड़ी छियै। नहि। बैस ना, बैस ना। नहि, हम नहि बैठब। बैस ना, बैस झुलनी। कहले कि कपड़ा सब नहीं हो तोर माय? कपड़ा नहीं खरीदी हो? नहि तऽ ले देती हमरा भाई के थोत दिए। एक दिन कमल भाई पहने छै आ दोसर दिन हम पहने छियै। ई हमरा भाई के छै, हमरा बहिन के पेंट छियै। एक दिन कमल सुन ना। बहिन पेंट पहने छै, एक दिन तऽ हम। सुन ना। हैं? हम तोरा खरीद देबो, सुन ना। हैं? हम तोरा खरीद देबो एक पर एक कपड़ा, बढ़िया बढ़िया। तू हमरा खरीद देबो? हाँ। अरे तोर माय हमरा यहाँ काम करे हो तऽ हाँ। कम से कम इतना नहीं कर सकै तू छियै। हमरा एना किया चलैत हो? सुन ना। की? जे कभी हम से कह देबो, बुझली? तो तू हमर दाल किया पतले छो? गाल ले दे, सुन ना। हाँ, की? तू जे कभी से हम कह देबो, तू चिंता केना हाँ, करै हाँ, छी? हमरा चॉकलेट कीन देबो, लॉलीपॉप। चॉकलेट कीन देबो, बिस्कुट कीन देबो, मिठाई कीन देबो, रसगुल्ला कीन देबो, जे रसगुल्ला। कभी से हम तोरा हाँ, हमरा जिलेबी खाइते मन छै। जिलेबियो हम कीन देबो। हमर माय कनिया रुपैआ लऽ कऽ जाइ छै ने तऽ छब्जी तीन लै छै, आटा तीन लै छै। आ तो कहै छै माय के लॉलीपॉप खरीद दे जिलेबी, तऽ हमर माय नहि खरीद दै छै। हम खरीद देबो झुल्ली, हम खरीद देबो तोरा। हाँ, खाली देबो। एकदम खरीद देबो झुल्ली। आओ तू एना दिए तो ले तो। अरे ओना नहि करै छै, वैसा ही बस करै छै। सुन ना, सुन इधर आ, एगो बात तोरा कहै छी। ती ततो आनंद हम अपना माय लग ल जाइ छो। मैं लग, हाँ तोर मैं त अंदरे नहीं कना नहीं। आओ हमरा तू बिस्कुट खिएबो। हाँ के तोरा बिस्कुट खिएबो। हम जे एक कहबी बोल से नहीं सब बैठबो। बैठ। हमर माय कह देला ती से मालिक के बैठ ना। और तू ने हमर माय कह देले मालिक जैसे हम सुतल रही छो त नहीं बैठिए। ये देखी मालिक कर बैठबी है। हाँ। मालिक खुश रहतो तब ना तोरा सबके खुशी करतो। की तू खाली एक बेर तू हमरा खुश कर देबी तो तोरा कोई चीज के दिक्कत नहीं हो देबो, कपड़ा के, लत्ता के, पैसा के। कथी हो कथी? नहीं कुछ, सिर्फ जेना जेना तोरा कहै छौ तेना तेना कर। की कथी हो ई कथी ला तू फेंकलो? हमर माय देलकै खरीद। अरे तोर मैं खरीद को तो हमहूँ तोरा खरीद देबो। नहीं टूटबे हो। सुत ना। आ, नहीं टूटबे। सुत ना। और तू ना ने की? नहीं टूटबे हमें। ए, सुत ना। नहीं अपना माय लगन जाती है। मैं तो तोर काज करे तू सुत ना। नहीं हो तू ना मैं ना तो तो अपना मैं तो तोरी देबो छह बार। नहीं मैं के कथी ला कहलू? मैं के तू कपड़ा नहीं लेबही, जिलेबी नहीं खेबही? हाँ, जिलेबी। पैसा नहीं लेबही? हाँ। तो फिर मैं के कथी ला कहलू? नहीं अपना माय से पहले पूछ के आबै छै जे मालिक कहै छै छूत। नहीं हाँ? मैं हमरा सुनि जेतौ तऽ मैं थोड़ी सुनि जेतौ। हाँ, दीदी लाओ। कथी करै छियै? की कहू ने? आ लगा काम करै छी। आ बोलै छी अहाँ। एना सबके पता नहि है पता। रंगा नवे काम करै ले बर्तन बासन धोइ ले। आ देखो तऽ की हाल छै के हल एकरा से। हैं? ई बोलै छियै कि कथी छियै? हैं? बोलै छियै अहाँ। जे सारा बाल विकास के शरम नाम के चीज नहि है अहाँके करैत। आ यौ लोक के धन पिट नहि रहै छै, लोक छोटका लोक के छोट आदमी के पूंजी बना के लोक कथी करै छै? इज्जत लै छै। हैं? माय दे के? गोल पर बौआ काने चलो ने। हाँ। तो हम तोरा बोलबे ले लियो तो ई मालिक ओतरे बैठल ओछाल पर, तो हमरा कहलकै जे तू कतऽ जाइ छी? तऽ बोलिए माय लगन जाइ छै। तऽ तू कहलकै की छै तू तू बिस्कुट खेबही? तऽ हम कहलियै हँ। कहलकै आओर की खेबही? कहलियै लॉलीपॉप। माय के हमरा जिलेबी पसन्द छै ने, तऽ कहलियै जिलेबी खेबो। तऽ ई मालिक कहलकै चल घरमे दै छियौ जिलेबी। तऽ माय के घरमे हमरा जिलेबी नहि देलकौ, हमरा किदिन किदिन केना जेना करऽ लगलै। देखियौ तऽ, रात दू चारि टा पता नहि है, हमरा तऽ पंचायती बैठा के चल आयब। मालिक पर पंचायती बैठे हम मालिक छी ने, हमरा बेटी के इज्जत देत। लाज शरम के पता नहि है करत ने, उनके काज करै छी। एकरा हमरा के पैसो नहि देली आ खाना का जोड़ के दऽ देली। आ हमरा बेटी के इज्जत ले ले शरम आदमी कागे तऽ कथी बुझाइ अहाँके? लाज शरम के पता नहि है। मालिक छियै, ई मालिक छियै, हमरा बेटी के इज्जत ले लो। हम सब नरवे गोरबा छियै तऽ हमरा सबके इज्जत नहि छै की? नहि हमरा सबके इज्जत है तऽ कहाँ नहि इज्जत है? नहि देखो तऽ हमरा बेटी के लगा इज्जत लगाई। आ झुल्ले चल जाइ छी हम थाना, आ थाना में एकरा केस करब, केस कऽ के एकरा देखा के दियौ। चल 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 ने छह बार कहबै हमे दलो। सुन, हमरा से गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिअ। अगर जे पैसा लैके है तऽ पैसा दऽ देबै, लेकिन हमरा माफ कऽ दिअ।